चतुर्थी के भोज देखा रहल छी। देखियौ, चतुर्थी मतलब माछ। झोर बननाइ शुरू भऽ गेलै, झोरा रहल है। देखियौ, आब भेल माछ कम्प्लीट बनि कऽ। भाईजी, पत्ता गिलास भेट गेलै। अहाँ तऽ शाकाहारी छियै ने यौ? सब चीज छियै, ऑलराउंडर। जे नहि शुरू करे ओकर सातो विद्यानाश। शुरू कर, कतबो पेट भरल रहत तऽ लोक खाय ले दूटा। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हम बहुत दिनके बाद देखायब अहाँ सबके चतुर्थीके भोज। चतुर्थी मिथिलांचलमे मतलब माछ भात, सीधा बात। अगर चतुर्थी तऽ माछे भात टा हेतै। चतुर्थीके भोज देखा रहल छी। देखियौ, चतुर्थी मतलब माछ के भनसियाके देखै छियै, लागै कोनो गुंडा रहै कि क्रिमिनल है। कि क्रिमिनल ही है तुम? हाँ, कन्हैया, देखियौ, ई बिन तरल आ ओ छै तरा गेल। उम्हर भात है यौ, भात छना रहल है। बुनिया छनाइत बड़ देखने हेबै, भातो छानि रहल छै महादेव। देखियौ, देखियौ हैया भात छना रहल छै। अखन ई प्रक्रिया चलतै। इम्हर माछ भात के जे मेजन होइ छै, प्याज। अखन माछ निकलतै ने, माछ तरा कऽ निकलतै। हँ, फ्राई भऽ कऽ नहि, तरा कऽ। कथी तरा कऽ? फ्राई अंग्रेज नहि बेसी, अंग्रेज नहि बेसी बनी की। चल, तर तरू। देखै छियै, बहुत जमाना के बाद माछ भात के बोझ देखा रहल छै। तरला बाकी अखन छोड़े समय छै। ई मसाला, मसाला तऽ एक ट्रक लऽ कऽ आयल। टाटा नमक, देश का नमक। ठीक छै, आब हम अखन जाइ छी, धीरे धीरे बनेबै ने सब। निकालक ने घानी भेलैया ने? घानी निकालबै तहन ने। देखियौ, घानी छै माछ भरना एहिमे। बहुत जमानाके बाद माछ भातके भोज हम देखा रहल छी अहाँ सबके, ओहिमे चतुर्थीके खास कऽ कऽ। बहुत बढ़िआँ, शाबाश। नवका भनसिया है ने, नया पर सिखलक एखन, ट्रेनिंग पीरियडमे एखन। अखन आधा घंटा लागत, कहियो ने आधा घंटा की हो। प्याजके देखियौ पीसै छै, आ सेहो मिक्सीमे। सिलौट लोढ़ी पर पीसै तऽ भोर भऽ जेतै पीसैत पीसैत। आइ तू हाईलाइट भऽ जेबह एकदम। ई डकैत के की नाम छै? के क्या नाम है डकैत? संतोष राय। संतोष राय। आ गांव में, गांव में क्या नाम है? लोकल नाम बताओ। वही नाम है। नहीं नहीं है, फिर गलत बात। गलत बात क्या है? हाँ? डबल नाम रहता है। डबल नाम रहता है ना। हाँ, आपका डबल है, डबल दूसरा नाम हम बोल दे। डबल नाम नहीं है। बोल दे कि छोड़ दे? छोड़ दे। आब देखियौ, झोराके टाइम आबि गेलैए। सब मसाला देखाय लए भेट जायत अहाँके। नहि यौ, मसाला सब राखल है। लोटा लऽ कऽ तेल निकालै छियै? हँ, औजार लऽ कऽ नहि, लोटे लऽ कऽ निकालि लेबै। शाबाश। डांस करै छै लगै। डांस तऽ काल्हि केलिए। कए बजे? ककरो बियाहमे? हँ। मुरैठा पर नहीं, खेसारी लाल जाना कहाँ है? तेजपत्ता करकरायल कहाँ? आब करकर मिरचाइ है, मिरचाइ छै, लगते नहि आँखिमे, आँखिमे लगते मिरचाइ। झोर बननाइ शुरू भऽ गेलै, झोरा रहल है, मसाला भुजा रहल है। देखै छियै, बाप ए बाइको जायब। एम्हर सेहो चढ़ा देने छै, एम्हर सेहो चढ़ा देने छै। देखै छियै, गायद लागैए झोरियो। ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै धीरे धीरे। पानि पड़तै। अखन सुरसुरी नहि लागि रहल है। माछ पूरा तरा कऽ कम्प्लीट भऽ गेल। माछ है अहाँके झोरा रहल है। आब पानि पड़ि गेलै ने यौ, आब झोरा यऽ। इम्हर हैया अरेंज भऽ रहल छै, आब झोरमे पड़तै। कते काल समय छै एखन? 10 मिनट। 10 मिनट। धनियो पत्ता दै छै। धनिया पत्ता तऽ तू समटै छै तऽ कहै छी दै छै। नहि, कचरा वाला साइड पड़ै छै। के कचरा साइड के तऽ तोरा अपनो साइड करऽ पड़तै। ये देखै नहि छै, खराब वाला हटेबै नहि। देखियौ देखा दै छै, छानि कऽ रखलक आ बैसल केना छै, नहि करे तऽ पहिले पत्ता भेटतै। क्या संतोष कुमार असली नाम बोल देंगे ऐसे में, मजाक मत करो। माछ ओरिया कऽ दियौ। आब मूड़ा देलियै पहिले, सबटा मूड़ा चुनि कऽ दियौ दियौ। ओहीमे देबै ने पहिले, पहिले मूड़ा तरमे चलि जेतै। खदकनाइ शुरू भऽ गेलै। हाथ ओकरा छोड़ा दियौ पहिने। छै केहन लागै छै भात? एखन बनि रहल छै, चढ़ा रहल छै। इम्हर भात, इम्हर माछ, इम्हर माछ, इम्हर भात, लगे रहो इंडिया। ठीक छै, देखियौ किछु नहि है। मूड़ा नहि देबै, आँच कम कऽ दियौ। आब बुझाइ छै माछ। लारू लारू मूड़ाके दाम तरमे अपने सब चलि जाय। आब गेलै अन्दर। 10 मिनटके खेला छै। आब अपने पकड़ि लेबै ने। बर्तन सब राखू ओरिया ओरिया कऽ। एतऽसँ बुझाइ छै भनसिया एकदम बढ़िआँसँ, ओतऽसँ गड़बड़ा जाइ छलै। इम्हर देखियौ, एकटा भनसिया इम्हर छै और एकटा छै, दुनूमे डिस्कशन भऽ रहल छै की करै। माछ अनेरे के भात के लारियो ने, अनेरे अनेरे लारियो ने भात के, तहन ने वीडियो में नीक आयत। मसहरी क्या लगबै छियै? आँय, हमरा फेर मच्छर नहि काटत ताहि दुआरे चावल छानै लए। कोन चावल छै जे 15 सेकेंडमे बनि जाइ छै? तुरते बनि जाइ छै चावल। चावल तऽ ठीक छै, माछ बनि गेलै कम्प्लीट। देखियौ आब भेल माछ कम्प्लीट बनि कऽ। गैस बंद भऽ गेलै। देखियौ हमर भात बनि रहल छै। आब सीधा लऽ चलब पत्ता पर छै ने। जाउ जाउ जाउ, बीजो भऽ गेलै। आब की? हँ, कते बाजलै यौ बौआ? टाइम कते भेलै? 11:15, 11:15। आब तऽ सब अपने पेट जरल हेतै, ढाइ ढाइ घुसत सब भीतर, तऽ भूख लागल हेतै। जा, सब अपने घुसतै धाँइ धाँइ। भाइजी, पत्ता गिलास भेट गेलै। अहाँ तऽ शाकाहारी छियै ने यौ? सब चीज छियै, ऑलराउंडर। कहियासँ शाकाहारी छी यौ? अहाँ दुआरे कएटा पोखरि खाली भऽ गेलै माछ खाइत खाइत। आइ नहि खेबै? हे भाजीके भात दही ने, माछ नहि खाइ छथिन। दही एक पिकअप हमरा कमे दिया भाई। बस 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 बस, गिलास आप कोनो बात नहि, रह दऽ। जाय कालमे तऽ हाथ धोबे करबै, कमे देबे करत की। भाईजी के करो चाउर तो दे जाके। भाई माछ नहि खाइ छथिन। हे बस बस बस, ठीके देबा चलि गेलै। दियौ दियौ, दालि दियौ। आइ भाईजी यहीं रहब पूरा वीडियोमे, काल्हि अपने देख लेब। अपन शुरुएमे लै छियै भाईजी, सबसँ पहिले अपने दै छी। सब मिथिलावासी के हँ हँ, स्वागत सबके करै छी। ठीक कहलक गोलू। धऽ, बस बस, बेसी रुका रुका। हँ, धऽ, भऽ गेलै, जा। तऽ शुरू करै छी। ओनाहे 11:15 भऽ रहल छै, भूख लागल है, जे नहि खेता के शुरू करू। नहि नहि लेट भऽ गेलै, शुरू करनाइ जरूरी छलै। जे नहि शुरू करै ओकर सातो विद्यानाश। शुरू कर, हम कऽ देने छी भाइजी। बड़का भैया सब नहि खाइ छलखिन हेँ, तेँ लाजसँ नहि खेलहुँ। भोज भात में पापड़ संगे आब थापरो परसेबाक चाही। कै आदमी थापरे जोगरक रहैया। भाईजी के हंसी लाग। भात दियौ ने भाई। हे हे दूर जी हिसाब दियौ। शरीर दियौ। हम करू बस। माछ दही नांगेर दे दिया। पीस दे एकटा बढ़िया, मूड़ी नहि दे, खाली एकटा पीस दे बस, काफी छै। बस भऽ गेलै भऽ गेलै। आकाश भैया के धोने सिल्लीगुड़ी से कमा के। आकाश भैया के दियौ सिल्लीगुड़ी वाला। नहीं नहीं कतऽ छलै यौ? नहीं यौ दोसर ठाम छलै, ओहि वीडियो में दोसर ठाम छलियै यौ। कतऽ छलियै ओहि दिन? माछ भात पर ध्यान दियौ, मूड़ा के फाड़ि देने छै तऽ स्वाद कम भऽ जाइ छै। जो माछ भात खेबै आ काँट फँसि जायत गर्दनमे तऽ बच्चा वाला दिमाग रहै, मतलब कथी कहै छै, छुच्छे भात सुखले भात दियौ, सब काँट भीतर चलि जायत, निकलत नहि, भीतरे चलि जायत, निकलै नहि छै। कतबो पेट भरल रहत तऽ लोक खाय ले दूटा। हाँ बताब, नहीं देबै, हमरा नहीं देबै, हमरा नहीं देबै, नहीं देबै। हाँ हाँ रसगुल्ला नहीं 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 भाई है लऽ लिअ अहाँ। लिअ ने भाई, अहाँ शाकाहारी छियै ने। हे लऽ लिअ। ओ पप्पू भैया रसगुल्ला के छोड़ा छोड़ा के खाइ छै केना? हाँ हाँ सएह ने, उजरा माछ छै भैया, सैलमन एलै 1800 रुपए किलो वाला। भाई साहब हमर ओंघा गेल छै। भाईजी माछ कुरियामे छी, ओंघा गेलियै? भाईजी ओंघा गेल छै। नहि हो राकेश का ओंघायल छथिन भाईजी? सबके मुँह पर खुशी छै। अखने IPL में लागल पाइ 49 रुपया बुड़ि जाय, तुरंत मन दुखी भऽ जेतै। हाँ हाँ लिया भाईजी, मैं के हे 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 बेहोश हो जाता है। नहीं नहीं हमरा नहीं दे माछ के, मैं स्वाद खराब आ जाए माछ के बाद। मिठाई नहीं खा जा तऽ माछ के बाद हम मिठाई दही नहीं खाइ छी, अहाँ सब खाओ। एकटा बात कहू भाईजी, रसगुल्ला केना किलो छै? रसगुल्ला केना किलो? 250 रुपये किलो हेतै सएह ने? माछ 300 से कम में नहि होइ छै। महग चीज खा कऽ फिनिशिंग करू, सस्ता चीज क्या करबै? तू नहि लेलक एहि बेर? हे हिनका दियौ ने यौ भाईजी, हे ल ने, तैं समांग नहि होइ छै। हे यौ भैया, तैं समांग नहि होइ छै। हँ दूगो समांग चाही तऽ सबके बाद यौ। इहो नहि खेलकै, इहो माछ नहि खेलक, दूटा दऽ दियौ। ई दही के आरती जेना देखा के लऽ कऽ चलि जाही, आरती जेना देखा दही ने एक बेर सबके। पूछली कहाँ गा सबके? नहीं आरती जेना देखा के चलि जाही ने, आरती जेना देखा के चलि जाही, खाली सबके देखा दही लऽ कऽ चलि जाउ, दही ककरो नहि जा। भोज में किछु करब एहन गलती नहि करब जे पान सुपारी राखि कऽ छोड़ि देबै। हाँ नहीं तऽ भऽ सकैए ट्रेओ लऽ कऽ चलि जाय, तेहन तेहन लोक सब छै जे ट्रेओ लऽ कऽ चलि जायत। आ देखियौ टूटि पड़लै लोक सब, टूटि पड़लै। देखियौ तहिना दही खेलकै, तहिना रसगुल्ला, तहिना माछ। कोइ ट्रे हे, कोइ ट्रे लऽ कऽ नहि चलि जायब।